दुनू आ अबेर भऽ गेलै पूजा के कखनी जतै पूजा कर पूजा के बेर भेल जाइ छै आ से ई सब बात नहि बुझै कखनी से कहै छै रे चल पूजा करे नहि अबै छै रे आइले कखनी से तैयार होइ छै ई चतुर्दशी के आइ कते महत्वपूर्ण दिन है महादेव के पूजा करे के है आ तब ई नहि अबै छै बात नहि एको रत्ती बुझै छै पूजा के पूजे नहि बुझै छै महादेव के बुझबे नहि करै छै रे का हाँ माय गे भऽ गेल हाँ तऽ तैयार नहि छी तऽ चल चल कनिया कहाँ वह सब अबिते हो तू ओकरा कोई कहबे नहीं करै छै तू अरे उ लालिए या चलि गेलू कथी भेल माय ओ खाली थोड़े रंग बा महादेव के छोड़ देब कहला छोड़ देबै चलू ना आइ चतुर्दशी है तऽ पबनी नहि करब हाँ अहाँ सब आ कहने सुन ना पंडित जी के कहने छियै कहने छियो पंडितो जी केहन है कहना अबर तक ल नहीं अबै छै कहाँ देखै छी तऽ आ तू अखन तक छौड़ा नहि कहाँ आयल। छौड़ा अब छोड़ो हम नहीं देखे छियो पंडित जी के घरे जाके कहिए पंडित जी हे हमरा घरे अब केना विधि विधान है से कह देब पूजा तऽ पंडित जी नहि अतै तऽ केना जेबै से कहतऽ हाँ तो अतै कि अबे करतै नहीं रोज पापा जी कहाँ छै हम्म अहाँके बाबूजी कहाँ छै बाबूजी नहाइल नहाइल जाओ बाबूजी जाओ अपने की कहब यौ पंडित जी हाँ कहू ने की कहै छी अपने साथो नहेने छी हे अहाँ अलगे रहू अहाँ एखन अपवित्र छी हमसब स्नान ध्यान पूजा पाठ कऽ के एलहुँ हेँ पूजा करबै लए जाउ अहाँ स्नान कऽ के आउ गे ओ की देखबै छी गमकौआ लगा लेलहुँ हेँ नहेलहुँ हेँ है ने आ नहा लेने छी देखबै छी आ नहा लेने छी केना के बुझाइ अहाँके ईश्वरके जाओ पुछियौ बाबूजी रे बात करू लिअ आ तो कुंता से हल्ला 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 केने आब कि चल जल्दी कर जल्दी कर पंडित जी कब के माँ गेली आ आइले न हो आ तू हल्ला केने छे कहाँ आयल है हम तऽ देखते छियै रास्ता दिसन कहाँ अभी है वाह आया या वाह हले हले पंडित जी प्रणाम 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 पंडित जी यजमान छी यौ हाँ। प्रणाम प्रणाम, प्रणाम प्रणाम की यौ अहाँ तऽ कहने रही पूजा करे खातिर छै ने तैयारी हाँ, सबटा हाँ, सब सब तैयारी है पंडित चलू चलू जल्दी करू हमरा चलू। दोसरो आ तऽ पंडित जी आर कथी सब लेबै से अपने कथी कहि देती ने एहिमे तऽ सब थाहे छै महिला सबके फूल धूप अगरबत्ती अक्षत चानन जे होइ छै बेलपत्र सब लिअ ने प्रसाद आ चलू नहि सब पूजा हम करू। ओरिया करके राखि लेने बस छियै देखै छियै हे, हम सब बड़ी ओरिया लेने भाग्यशाली छै हाँ। अहाँके श्रीमती हाँ। बड़ी भाग्यशाली छै हाँ। से ने कहू लिअ चलू करू तऽ अपना जाइ छी सब लाबू अच्छा तऽ पंडित जी जी सामान में कुछ घटल छै तऽ कहि दिअ हे सब किछो बढ़िया से याद पारि कऽ एक एक कऽ के लऽ लिअ अगर कुछो बिसैरो जायब तऽ पाइ नीक से लऽ लिअ अच्छा तऽ पाइ तऽ लेनहे छियै आ दक्षिणा तऽ दै लए ने पड़तै आ किछु किछु से सामान कहू ने सामान कहि देब तऽ यही रहतै तऽ लऽ लेबै ने माय हाँ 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 अपने सब तऽ बुझने छियै सुपारी होइ छै पान होइ छै लड्डू होइ छै अगरबत्ती होइ छै फूल धूप जे होइ छै चन्दन अक्षत हाँ। सब कुछ लिअ जल लिअ लोटा एकटा सब आउ बढ़िआँ से पवित्र भऽ के सुपारी ले लिए सुपारी तऽ नहि आ लेली बैर प्रसाद लेने छियै ने तऽ बैरो नहि लेने छियै जा नहि लेलहुँ हँ अच्छा कोनो बात ने पाइ दऽ देबै ने सब किछु भऽ जेतै आइ काल्हि तऽ देखते छियै जे कुछो नहि चाही सब पाइ काम करै है पैसे से सब भऽ जेतै एकदम टेंशन नहि लू ने हम छी ने हम पार लगा देबै जेना ने तेना भोला बाबा भोलो बाबा चलि अयथिन एह बाप ने सब सीधा साधी सब किछु कऽ के आ जे होइए दक्षिणा नीक से दियौ ने साक्षात सब चीज भऽ जेतै ए राम लक्ष्मण सब चलि आउ। एकदम आ चिंता नहि पंडित जी करू। कहि देलकौ तऽ पंडित जी तऽ अपना सब भगवान मानै छै गे हाँ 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 चलू, हैं? ई कहि देलकै तऽ शुभ आ ई कहि देलकै तऽ अशुभ अशुभ हैं? हाँ हाँ ठीक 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 जजमान की बुझतै आइ काल्हि तऽ सबसँ बड़का रुपैआ जे हमर सब काम करतै सबसँ नीक पंडित जी जी तऽ सामान चीज किछु घटल है तऽ हमसब रुपैये धऽ देबै ओहिमे हँ हेतै ने सबसँ बढ़िआँ हैत सामान लऽ कऽ बाभनो कतऽ बौआयल घूरत कतऽ? जे होइ छै हँ। पाइए के काज होइ छै सबसँ बढ़िआँ पार लगतै एके बेर विश्वास करै छियै ने हँ। सब भगवान ठीक करतै चलू जे हेतै देखल जेतै। सबसे करू मुदा बड़का रुपैये हो। आ ओहू में देखी बाभन केना धनिक होई, कते ऊपर बढ़ी से देखबे कैले हन। देखै छी। जे कुछो नहीं होतो तो रूपचंद से पार लागि जेतौ। पार लागि जतै। अच्छा हो न तब किनका मुनका धो दिए ही न। चल आब कथी करबी? कथी करबै? भोलेनाथ मान जते कहे तो मान जाओ। मान जतै। कनिया हे आब ना, लेटो होइ छै। हाँ, कथी कहै छी माय? लैला सब सामान लैला। हाँ, ले लिए। या पंडित जी आ के लोटा काइन? देखियो लोटा। लोटा ला ले ला ले। ला, हम लोटा लेने अबै छी। कतऽ धऽ दे लोटा की जाने गेलियै, या है सब चीज बुझबै। पाइ ले ले पाइ। नहीं, माय ल हेतै पाइ। सब माइये ल तऽ रहतै। केकरा ल रहै? पाइ ले ले। पाइ ले ले मैं। रे पाइ तऽ रहलो सिरमा में, तऽ इहे उठा लेलको। पाइ नहीं ले लिए। हम नहीं लेलियै पाइ उ। बुढ़िया पाइ ना हम। रे सिरमा में छलो तऽ कछु नहीं उठा हम लेलको। नहीं लेलियै। ओहि दिन आले मेकअप वाला तऽ तोरा लाली नहीं कीन देलियो, सेनुर नहीं कीन देलियो। तऽ उ ढौआ धेले रहतै आँय? धेले रहतै। देखी तऽ केहन बात बजी है। तू दुनू लड़बे करबे कि पूजो जो करे जेबे से कहना। पूजा के बेरो भागल जाइए, माइए नहीं पूछे। वो सब टेंशन नहीं कर, हम ओहिके अथी कर, पंडित जी के हम मनाबै। तू बात नहीं बुझै छी। पर कते पूजा करेलियै तऽ नहीं रहल ढुआ, तऽ पंडित जी गोर लगै छी, काल्हि दऽ देब, तऽ हम दऽ अबै छी घरे। तो तोरे जिमा से बुढ़िया से कह दै छियो। तऽ हमरे जिम्मा घर चले छी, केकरा पर? हमरे पर चले। हाँ तो चल बुढ़िया, तोरे जिमा में रह तो हम कह देबो, माय देते। हाँ। ये चलू ना, चले जते चलू कुछ ना। करऽ के है से पंडित जी जोरे हम करबै। चल। चलू ना, पूजा के बेरो पंडित जी। भागल जाइए। अच्छा चलू चलू पंडित जी चलू। हँ चलू, भेलियै तैयार अहाँ सब? हाँ, चलू हाँ। चलू। महादेव के जल चढ़ाबू। जय महादेव, जय महादेव। अच्छा तो कनिका चढ़ाब, तिलो चढ़ाब, मिश्री चढ़ाब, दुभी चढ़ाब। सिन्दूरो लगा दहो महादेव के। लिअ, तऽ भए गेलै ने? बढ़िआँसँ करै छियै ने पूजा? हाँ पंडित जी। हँ हे, बढ़िआँसँ कह महादेवके जे नीकसँ नीक करतै सबके आ तोरो सबके सङ्गे। ला। देखै छह, सब साल करै छै। जहिना बुढ़िया करैत एलह है तहिना तहूँ सब करै छलह, तहिना छोड़ोके दह संस्कार। ओ कनि अल्टर भेल जा देखै छी, ओकरा पूजा पाठसँ नहि ओते सङ्ग ह। पंडित जी, ओ बचवा के कोनो ग्रह उग्रह लागल होते तऽ कोनो ग्रह शांति हेतै तऽ करवा दिए ने अपने। देखियौ, हम तऽ कहै छियै भगवान ओकरा नीकसँ नीक बुद्धि दौ आ बढ़िआँ भऽ जेतै, मुदा अहूँ सब किछु ने किछु ओकरा अपना जानैत समझाबैत बुझाबैत रहब। ओकरा किछु नहि करऽ पड़तै, पूजा पाठ करा कऽ शान्त भऽ जेतै। हेतै। लिअ तऽ अखन तऽ पूजा पाठ समाप्त भऽ गेल। आब हमरा जे दक्षिणा देब से लौ, हम दोसर घर जायब। पंडित जी, एनी आउ कहै छी। आब हमरा की कहै छी अपने? एनी आउ। दक्षिणा तऽ उएह देत। सएह माय तऽ हमरा माये देत। हिनका माय देत। अपने की कहै छियै यौ कहू। पंडित जी, आइ धौआ है निघटि गेल, बुझलियै? बिहान अहाँके घरे दया। आब कहू, पूजो पाठ के दक्षिणो होइ छै बाकी? अहाँके हम बाकी हे रहतै तऽ भगवान, आब हम सोचलियै की करब की कहब। अहाँ उधार जे करेलहुँ, हम धिया पुताके की खुआएब, कोना के चलायब? हम अहाँके बिहान दऽ आयब पंडित जी। पक्का? पक्का। आइ पैंचे लऽ के काम चला लेब ने? चला लेब। नहि माय? हाँ हाँ। चलू, महादेव पूरा जानू। जय महादेव। चलू, लिअ पुगा देबै, नहि तऽ हम दोसर पूजामे नहि आयब। नहि नहि। नहि नहि। हमरा देतै माय, हम पुंगा देब। पुगा देब। आह, अहाँ पर विश्वास छै। हाँ, ई पुगा दै छथिन। महादेव के दया से सब नीक भऽ जेतै। बौओ के पूजा पाठ करेबै, सब बढ़िआँ हेतै। लिअ तऽ हम जाइ छी। हाँ हाँ हाँ। लिअ, अहूँ प्रणाम, सब नीक पंडित। रहब। लिअ, प्रणाम। टोल सभे टोल, सुनियो मामा, सुनियो मामी, फूटल ढोल सभे टोल, फूटल ढोल सभे टोल। कुर्ता लगाओ का तुम्ही ऑलरेडी उसे संग रहनु है आदत। जय सरस्वती माता, विश्वकर्मा भगवान। दुईटा बद्रीनाथ केदारनाथ गंगोत्री जगोत्री क्षेत्र विश्व द्वारकापुरी जगन्नाथ की जय, गंगा जमुना सरस्वती की जय, अयोध्या धाम वृंदावन काशी विश्वनाथ की जय, पितृलोक की जय, माता पिता की जय, जय श्री राम राधे श्याम। नेताको अनुसार नेताको तू नहीं करबा त पुलिसको सब कोई कलाकार है कर। न त पुलिसै भन्छ भने पनि सुहाउँछ, तर नेता गाउँघरमा नेतै सुहाउँछ राम्रो। अब फलाना भैया त के भएको थियो त अहिले गुवाडा रस आउँछ। ऊ पनि राम होटलमा छ। कैसे भैया? बजाओ ना। ल कान्छ। स्टार्ट हो, स्टार्ट हो। एडिटिङमा अलिकति नामसाम यताउति कष्ट चाहिँ पार्नुपर्छ, चाहे जोसुकै होस्, चाहे एकछिनको रोल रहे चाहे बेसी रोल रहे, नाम सबले कष्ट रहेछ नि।